काल्हि तऽ हमर बहिन आबऽवाली छै, काल्हि तऽ हमर बहिन। की बात भऽ गेलै? बड्ड खुश बुझा रहल छी यौ। अहाँ नहि बुझलियै, काल्हि परिये तऽ ने तैं घर साफ कऽ रहल छलियै। कते दिन भऽ गेल ओकरा देखला, कते दिन बाद देखबै ओकरा। की? अच्छा अच्छा अच्छा, हँ, अच्छा, नीक, बड्ड नीक। असगरे एथिन ने? हँ यौ, सएह देखियौ ने, असगरे आबि रहल छै। आब बच्चा छै। हम कहलियै कि आबि रहल छी तऽ माओ पप्पाके लऽ कऽ आबि जैती, ओहो सब कनि घुमि लेथिन ने। तऽ हमरा कहै, नहि, आब हम बड़का भऽ गेल छी, हम असगरे एब। हम कहलियै ठीक, चल चलू, हम बहुत काज करके नहि। काकी, आइ नहि हम बेसी देर रुकि सकै छी। आइ हमर बहिन आबऽवाली छै ने। जाइ छी तऽ। कते समय भऽ गेलै, कखन एतै यौ? सुनू ने, जाके देखियौ ने दलान पर गाड़ी एलै कि ओकर। मंगल ग्रह के एड्रेस दऽ देने छियै या दलाने पर के देने छियै? तऽ गाड़ी एतै तऽ दलाने पर एतै ने, बिला जेतै की? आर सब छोड़ू, जायवला कहिया छथिन? कहिया जेतै मतलब? अहाँके बहिन आबि कऽ 6 6 महीना तक रहथिन आर हमर बहिन एलखिन नहि कि अहाँके मुँह फूलि गेल? जाउ, अहाँ जाकऽ अपन कोप भवनमे बैस जाउ, हम देख लेबै की करऽ के छै।